नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके लेल लऽ के आयल छी दसमा के मैथिलीके अध्यायके नाम आओर ओकर कवि के छै तकर नाम। तऽ चलू बिना समय गवाबैत शुरू करै छी। पहिले देखै छी गद्य भागके अध्याय आओर कविके नाम। पहिला अछि रामलोचन शरण जे लिखने अछि मैथिलीक सांस्कृतिक सीमा। दोसर अछि भोलालाल दास जे लिखने अछि राष्ट्रभाषा आओर मातृभाषा। तीसरा अछि जयकान्त मिश्र जे लिखने अछि जवाहर जेहन देखलहुँ तेहन पयलहुँ। चौथा अछि लिली रे जे लिखने अछि चन्द्रमुखी। पाँचमा अछि राजमोहन झा जे लिखने अछि भोजन। छठा अछि दिनेश लाल आनन्द जे लिखने अछि पर्यावरण। आगाँ देखै छी सातमा अछि भाग्यनारायण झा जे लिखने अछि भारतीय संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अम्बेडकर के बारेमे। आठमा अछि उमाकान्त जे लिखने अछि क्रेक। नौमा अछि रत्नेश्वर मिश्र जे लिखने अछि भारतीय स्वतंत्रता संग्राम एवं संविधानक स्वरूप रेखा। दसमा अछि महेंद्र मलंगिया जे लिखने अछि लेबरा अन्हारमे एकटा इजोर। 11वां अछि अशोक जे लिखने अछि बाबाक आत्मीयता। 12वां अछि विभा रानी जे लिखने अछि भरि छिपा भात। ई छल गद्य भाग के अध्याय और कवि के नाम। पद भाग के अध्याय और कवि के नाम के देखे छियै। पहिला अछि विद्यापति जे लिखने अछि शिवगीत। दोसर अछि चंदा झा जे लिखने अछि समेत साल। तीसरा अछि काशीनाथ मिश्र मधुप जे लिखने अछि भावी भरदुतिया विधान हे। चौथा अछि वैद्यनाथ मिश्र यात्री जे लिखने अछि ह आब भेल वर्षा। पाँचमा अछि चंद्रभानु सिंह जे लिखने अछि एड्सक कालनाग। छठा अछि दीनानाथ पाठक बंधु जे लिखने अछि कर्मवीर। सातमा अछि रविन्द्रनाथ ठाकुर जे लिखने अछि जय जवान जय किसान। आठमा अछि विद्यानाथ झा विदित जे लिखने अछि वंदना। नौमा अछि उदय चंद्र झा विनोद जे लिखने अछि बच्चा। दसमा अछि बुद्धिनाथ मिश्र जे लिखने अछि रोधी अछि। 11वां अछि सुकांत सोम जे लिखने अछि हाथ। 12वां अछि तारानंद वियोगी जे लिखने अछि माँ। आइ अहाँ सबके गद्य भाग और पद भाग के अध्याय और कवि के नाम के बारे में बतेलहुँ। आशा करै छी ई वीडियो अहाँ सबके अच्छा लागत। अगर एहि चैनल पर नया छी तऽ एहि चैनल के सब्सक्राइब कर लू और बेल आइकन के दबेनाइ नहि भूलबै ताकि कोनो वीडियो एहि पर अपलोड होते तऽ अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँच जेतै। तऽ चलू आइ के लेल एतबे। धन्यवाद। जय मिथिला।